एक कोर फुटवा के माटी जे गिरलै, 10 ट्रैक्टर माटी गिरलियै, माटी वाला एको गो रुपैआ छोड़लकै। आ कोर फुटवा के कहै छै ने मरकी वाला के, मोरे वाला के, एको गो माटी सब पूरा माटी ओहि खेत में दहा दहा के जाए, ओहि खेत में जाए दहा दहा के, एको ठोप माटी नहीं बचते दूरा पर। आ जहाँ जाए है तहाँ पता नहीं कथी करे है नहीं करे है, कौन रंडीबाजी करे कि की करे कि नहीं करे है, कोई एको एक, एक दिमागे नहीं है एकरा। ई माटी सब पूरा सब दह जाए। देखी तो हम सरिया सरिया के रखबै, हम मौगी होकर कितना काम करबे जाते, एगो जन उने देखे पूरा माटी ओना दहा दे। उबरे उबरे के पैसा खर्चा होते उमर दाबा के ना कहू से खेत बेच के तो कहो ना भाई। आज ले कोटा मालिक नहीं माटी उटी फेंका वाला सब की करबो? आगा बढ़े नहीं कोई अभी तो चल ना, देखै छी गाँव घर में पूछू पड़े है, जमाना हो गेलै। अब नहीं देखै छी आदमी खानो खाइ तो ऑनलाइन खाना खाइ तो तोरा लाए तो कहला जे हमर माटि उट फेंक दा, चल गाँव में। इहो इहो बात बहुत अच्छा कहला हो। ककरो माटि त है, हमरा सबके दारू गजा सब कम भऽ गेल है, जाइ छी दारू की कहियो? पियब वो हमरा खायब। 2 महीना भर दारू पीला हमरा। तोरा 2 महीना हो गेल, हमारा 2 साल हो गेल यार। मैं चल ना मनसुखा भैया के बहू नहीं है। हाँ। ओकरा दुनिया संसार के काम रहे है, महीना में 10 गो काम एकरा भऽ जाए बुझलै। चल ओकरा ओकरा ये काम हम हो छै करतै। सुनने ये बौआ ये अहाँ सब काम करबै? मनसुखा भैया के बहू छियै? हाँ। प्रणाम बौजी, प्रणाम। खुश रह। कहलियै ई बेटा तऽ लगता भऽ गेल बच्चा न की कहू हे पीछे पीछे अस्पताल है कि नहीं? हाँ। पहिले देखने रही हम। गाड़ी बैठा के बोलो हमरा। कहूँ जा छै ना तऽ ई तंग करे लगे पीछे पीछे, तऽ कहली की चल। करबै, चलू। आ उ अपने कहाँ ने कहाँ गेल छथिन तब कहले है कि बेसिए के दली दरमा के लाग दारू पिला 2 महीना भर। रे दरमाहा पहिले काम पूछी ना, कौन काम करावे के है? माटी फेंकवाबे के 10 टेलर। बाज ना भाई। ए, बहुत 10 टन बहुते कोई हो। अरे कोनो बहुते नहीं बुझलै, 1850 कहि दै छियै, 1800 तऽ कऽ देबै। 50 अरे कम यार, दे सुन ना, 6 गो जन रहतै, ये 6 तरीक 18 3 300 बाँटि लेब, बुझै नहि छी तो। ठीक है कह भाभी। हाँ। कम से कम 1850 रुपया हमर भाई कहलकै हँ जे कहो, तऽ हम कहि देली अहाँके। आब कहू अहाँमे की कहै जाइ छियै? 1800 लेबै? अपन आदमी छी तऽ 18 रुपया कम दऽ देबै, आब एहिसँ बेसी कथी हम कहू अहाँके? ये बौआ 1800 कहले, 1800 से कम करियौ ना। देखी भाभी, एक बार हम अहाँके कहि देली 18 रुपया कम कऽ देली, आ एहिसँ बेसी हम मतलब बेगर भाईसँ पुछले हम अहाँके कहै छी 18 पैसा आओर अहाँ कम दऽ देब, जाउ। एहिसँ बेसी हम ठीक कम है, नहि करबै चलू। तऽ हमर भाई मोटा देत हमरा मारिते मारिते। चलू तऽ चलू। कोदारि रखने छी कि नहीं? हाँ कोदारी। देखियौ है। कम से कम अहाँके 6 गो कठौती लेब हम आ कम से कम 3 गो कोदारि। एहिसँ कम जे करबै तऽ हमरा सबके फेर मतलब घट लागि जायत, ठिका लेने छी हम। हमरा सबके 10-15 गो जन 6 रहत। गो कठौती तऽ नहि होयत, एगो कोदारी आ 2 गो कठौती होयत। चलू चलू, हम सब मैनेज करू, मैनेज चलू करू, अपना अपने घर से हम चलू चलू, खेत देखाउ हमरा। चलू चलू। 8-9 बजे जेतै। वएह ने किरिन डूबऽ लगलै, फेर अगर हमरा सबके लेट हम लागल सब मेरे फिर दारू नहीं पीबै। वएह ने भाई। तऽ की कहत, एक मुट्ठी चूड़ा उड़ा भूज के खिया देम। ए, तो और अच्छा होते भाभी अहाँ कहा लेली। कौन छी? ई अरे गाँव जल्दी में- की जगह भाई, बुझी नहीं छी तो अगर बेसी खान करे तो जरा जन राखे पड़तो, कौन बुझलिए छी? कि नहीं? एकरा एकरा ये माटी है, एकरा से मालिक के गाँव में माटी नहीं है। है। हाँ। ई एहिया से लऽ कऽ ओतऽ तक है। हाँ, इधर से लेके उस सब के काट के भीतरी में फेंक देबे। एहि लऽ कऽ जाके रास्ता के। हाँ इहे रास्ता है। ठीक है भाई, तो जो धोती बदल के हम जाइ हाफ पैंट आ ओकरा फुटलहवा के आ महकला के दुनू के पकड़ ले, ठीक है? आ हम जाइ छी, हाँ वहाँ जाइ छी, हम जाइ छी फेकना बेटा के आ ओ कथी कहे के ढोरा बेटा के पकड़ के लावला, ठीक है? आबो जल्दी आबो। ए बौआ, हम जाइ छी भूजा भूज लेबे। ठीक है, अहाँ कुछ नाश्ता पानी के व्यवस्था कर दियौ। ठीक है, हम सब जाओ तऽ हाँ जाओ। नाश्ता पानी के खाली व्यवस्था करू, ठीक है? ऐसे वैसे चल भाई चल। ठीक है, हम जाइ छी। चल रे बच्चा, बच्चा तऽ मारो हरामी। आ हे ताले अहाँ के अथी करू, हम भूजा भूजै छी। नहीं टेंशन लो अहाँ। आर कते माटि हाला यार, जल्दी आओ भैया सब। देखै छह, जहिया से बकरी बच्चा के माय जब मरि गेलै तहिया से साफे नहि खाइ है, खर दै छियै तऽ खरो नहि मुँह में लै। हे भगवान, हमरा बुझाइ इहो मरि जेतै। 6000 में बकरी छलियै किनने है कहता। ये कहाँ गेल छलियै? ए, हमरा उल्टे चोर कोतवाल के डांटे। हमरा कथी कहै चोर छियै कोतवाल के डांटे? हमरा कहै छियै कतऽ गेल छली गाय? हैं, तू कतऽ गेल छली से कहि न। हम घास काट के लेलियै, बकरी पठरू बान्हलियै, बकरी माटी बकरी दऽ जे गिरा देने पूरा खेत खरिहान में के सब दहा के भागल जाय है। जौन खोजे गेलियै। ए, तू जोर खोजे लए गेल रही है? तऽ जौन खोजे नहि गेलियै या? आ घर जाब के फुटानी करे लए गेल रही, हम नहीं बुझै छियौ। छोरा मर्दवा जरे गुटुर गु करे लए जाइ छी से तू। ये तोरा मन में पाप हो, तोरा माथा में पाप घुस हमरा गेलौ, मन में पाप समझलियै? रे, तोरा मन में पाप हो। तोरा मन में पाप घुस हमरा गेलौ। मन में कैला पाप रहो? पुतवा नहीं तनी। हे बेसी हे नी पुतरा, मारबै पूरा हे। काम कऽ के पूरा हम अथी कऽ के कैलियै। चार सा फाड़ देबै, बहुत बेसी बजे से कहै छियौ। फाड़ देत हाथ। बुझलियै? एक करे एगो अथी ए, देखी ना। बाप के जिम्मेदारी तू देखी ना आब थोड़ा ना हम अपना से ना थोड़ा अलग कर देबो अलग कर जाइ छै बाबू ए, जो, जो, जहाँ जाइ आ के तोरा तहाँ अलग जाइ। कर दोसर बियाह करबै दोसर बियाह का खसार देबो ककरो ले देखी कि ना तोरा तोरा देखी हिम्मत हो जे हम जाइ छै तू पहिले बाबू के कह ई मौत जो ना ई भागे अपने ना। से जाइ छै जम तुम ढोल ले जौन हैं? तुम ढूंढे लग जाइ हैं? छै तहाँ तनी। रोज रोज के एगो ड्रामा कैले हतन सब दिन के। हम एक अथी छियै कह धऽ के सब कुछ कऽ दे माल जाल अथी कऽ के अरहा के सब कुछ कऽ के तऽ ई आते आ घर में कते बाप रे हमर बाबू के घर में एकर माइयो होने बापो होने सब छिछियनी वाला सका ने का भागि गेल। हम अकेले परेशान परेशान हो जाइ छी कथी करू।